हम नहि धोबऽ वाला छी। हमर हाथ ताथ नहि दुखाइ छै की? आ ऊपर से चालि चलि रहल छी जे नहि नहि पहिलुके कोनो टी शर्ट छै, दाग पहिलुका लागल छै, हमरे धोबऽ नहि आबै, नहि हमरे कपड़ा राखऽ नहि अबै। ई खेल खेला रहल छै। आब धो अपने दाग लगा कऽ टी शर्ट, नुका नुका कऽ दोगे दोगे धरऽ के आदत अहाँके और नाम हमर लगा रहल छी। हम आब कपड़ा तहने धोब जहन हमरा अहाँ वॉशिंग मशीन घरमे आनि कऽ दिअ। ओना बिना वॉशिंग मशीन के हम कपड़ा नहि धोब। हमरा वॉशिंग मशीन चाही एहि घर में अखन तुरंत। वॉशिंग मशीन, ई सब मशीन तशीन के चक्कर में कहाँ जायब? एकरा दू चोट देबै, दू हाथ देबै, रगड़ि कऽ भऽ जायत वॉशिंग मशीन। नहि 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 नहि, हम आब अहाँके टी शर्ट तहने धोब या कोनो भी कपड़ा तहन धोब जहन हमरा अहाँ वॉशिंग मशीन आनि कऽ देबै। हमरा घर में वॉशिंग मशीन चाही अखन तुरंत। वॉशिंग मशीन, ई सब वॉशिंग मशीन तशीन से कोनो कपड़ा धोआइ छै? कपड़ा धोए के मेन स्किल हेबाक चाही, हाथ में हुनर। कपड़ा धोए के जे हुनर अहाँके हाथ में अछि की अछि, नहि अछि, ओ सब ओहि पर तऽ वर्कआउट करै नहि छी। हमरा ई चाही।